आइ बहुते लेट भऽ गेलै जल्दी बाजबो करते चल ना जल्दी। ले तू ना लाल की? हमरा से एतबो लेट होइ छै ना कहियो। हाँ। तैयो तैयो तऽ हम टिफिन के बेल पढ़ऽ जाइ थिए पूछते ना। कन्ना? देली आ लेट दैया दैया भऽ देल रहली थल दी के एक बेर एना तऽ हाथ मारली देत ना एना हाथ मारली। हाँ। कर दी हमरा एना कहलक की ते ललिया बैत दा। चल ना, चल ना जल्दी, चल जल्दी। तोलो सबके मान ली ना थाय देबो। हाय, चुप चुप चुप, थल दी। थल दी तू तल। बलनाम थल। ले तू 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 थाल दी दौड़ लदै थी। ललिया ती ललिया। क्या था? ललिया ती। ललिया था। हाँ चल, हम तूना लाल, हम तूना लाल। तूना लाल। क्या क्या देर से मैं तुमको जो इंतजार कर रहा था, ए अखनी आया है तू? ना चल, कनी लेट भ देले ना। धूत तिया बदे छै बकरी तरह बदल गेल तले। बकरी चलावा। हां। रे ई की बात सुन रहल या वहां रे? नहीं। सुन रहल या वहां? ई त दालबूत में त छलैया, हम बकरी तरावे गेल छलिए ना ले। हां, ले तो तो बदी ना दोनों। एता पर ट्यूशन पढ़बै छौ तो सबके की कहै छौ बकरी चराबै ला? दी हम सोचलिए कि हमर माय बाबू अहाँ के पैसा देबे तरैया त हम त लेते देबै त ती भऽ जेतै। हां। ले। हां जल्दी। दूसरा शिफ्ट के हम टाइम दिया हुआ है पढ़ाएगा से। तोर दी माता साहब अहुना त अहाँ तूतले रहैती। तूतले रहै छी? त ती परत परैती ती। ये तू सब नहीं अली के दुआरे हम ओंघा के सुत रहलियै। हां ठीक तै, हमरा पढ़ा ने, हमरा दोइठी थोते थे गोलहा थोकल माय दहल दी। हमरा अपने दाइते चल भैत तलबे। ये चरमाहा विद्यालय में तू लोग जो है ठीक से पढ़ेगा नहीं है, हैं? कितना सिखाता है तैयो नहीं सीखता है। ना आई हम तथा तथा से लेते यार लवा तक याद तो दिला। हां। देल थाली भाई तेरे बाप लेते। अखने ना तोरा सब के ले लिया, हम ओ आले याद कर लेलिए ओ आ। ले लेते। हाँ। ई दुनू थोड़ा ते बड़ा मारती आई। बैठ, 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 बैठ तू सब बैठ। कर दी हम बैठ जाती थी। इतना सीखे मैं तैयो नहीं सब समझा। कर दी। हैं? ले, लात लगावे। तेहन थी यहाँ। टांग पसा, जा टांग समट। पता नहीं थी पहले ते। टांग समाट न गए। तब मेरे लेना बाद। हाँ, ताऊ। डीसी प्लेन में बैठ, डीसी प्लेन में। डीसी प्लेन था थी होई छै। हैं? डीसी प्लेन। मतलब ठीक से बैठ। ठीक से? हाँ। बैठल थी। यार की एना टांग पसार के नहीं बैठै है। ठीक से सब दी। ई? तो तली आई तोन भी था पढ़ाई होते। हाँ थल बता दिया जल्दी, हम ई टालती। कोन विषय पढ़बे? हाँ। हाँ सर। बताबै छियौ। पहले एकटा सवाल के जवाब दे। बादू न। बादू बादू चल बादू याद कर लेलिए। अच्छा पहले ई बताओ कि अंडा कहाँ पर गिरा? तता रथल था। हैं? रथल तता था तो गिरेगा। माइट पर चल, माइट पर। ले चुप, हमरा बाली में धमाक ते गिरलै ना कि हम चौकी पर तक कूद के नीचा गिर गेलिए। धमक ते कर दी। ललिया में सबसे समझदार है। प्रणाम कर दी। माता खुश साहब। रह, खुश रह, जहाँ रह तहाँ आबाद रह, बुझला कि नहीं? कर दी। यहाँ रह चाहे अपना बाप के पास। हमरा आशीर्वाद दै छी त ई बात अहाँ मन में थोतै थी ना कि गे ललिया तोरा नीक थे आइ मिलतौ। ई जे बात तू कहले कहलियौ। से 1 लाख के बात कहले, बुझले? आ कहिया से मन में खुट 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 घुरिया घुरिया कर दे है रखै छली, लेकिन तोरा नहीं कहै छलियौ कियाकि जे पटरी सब हम साथे साथे से सुनि जाइ हौ। माय के शिकायत कर देतौ तऽ दुनू आदमी के मामला खत्म भऽ जेतै माय ना। ना हमरा बेलने ते मारे। थल। हाँ, की, की, की बात है रे? की बात है? तक की तोले चलिए? रे ओकरा सिखबै छी हमर आई। दाँत फेंक कर तरल कर दी। तो बना के लाल ठीक नहीं। कर दी। हैं? ई दिन भैंती लेके जाइए हम बतरी लेते। हाँ, हाँ, ई ना, ई हाथा में ना पथता पथती ठौरे थमे तरत रहे। ई ठौर। ई था ना? हाँ, ई दोनों लठवाली था। अरे खतरा हाँ साहब, यहाँ जुआरे लेट लगा दै छा तू सब। हाँ, थे न। हमरा तो जन्मे कथी घरे बर्तनो माजे के होइया आ बतरी तराक के घरे के थप तार तरे के होई थी। हमर तब हमर खेल बना, न्याय हाँ। न थर दी, बत्ता बंद होय वाला अपलेथन तरवल थैया। कथी वाला बक्सा बंद होय वाला? ना बत्ता बंद होय वाला हमरा भाई भाई बहन थब होइत रहले ना। हाँ। त बहुते भाई बहन भ देले त मौठी तालते ती हमरा माय दे कि अब तू अपने तन तरवा ले। त हम 5 भाई बहन पहिने ते भ देल थलिया, त हमर माय अपने तन तरवलते ये बत्ता न होए वाला, त बर्तन बातन तेना तरते त धर धर के थप ताज हमी करती आ भैती बतरी सब तीद हमी तरै छी। एहन बात कर ना। हां। तू जे है अपन नंबर दे, बुझल ही? देख ली ले तोला, देख ली। आ राइतो में जे सुतल रहबो ओछाइन पर त कोनो सवाल में जे गड़बड़ी होतौ त झटै तोरा बता देबो। कर दी। हां। मोबाइल में बाबू रखने रहे। बाबू रखने रहे है। यो थोल। है, की की बात है ना? थोल अहाँ पलेबै कि नहि पलेबै? दया दया ई थोलिया आबै एखन, दया दया ओकरा बात में लगा दै छियै आ नहि पलबै छियै हमला। की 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 बात में लगा दे? की बात में लगा दे? ताहि दुआरे तऽ सब को थोली थोल के भागि गेलै। आँय? गाय, ले। ए थोड़ा कथी बजै है? ई थोड़ा बादल भ देलतै, बादल। कल हम सुनि गेलहुँ सबटा बात, सबटा बात सुनि गेलहुँ। की सुन गेली रे? की सुन कल गेली? ओकरा तऽ किया अहाँ नमल मानै दै छियै? ये। ले, ट्यूशन के फीस बाकी थी तो ताले बाबू ते नंबर 3 दे। महीना के फीस बाकी है तो कहिए नहीं, कहलिए हन जे ना। माय के कहिए दऽ देतै। ना तार दी यहाँ धूत बदै थी, 9 महीना के पैसा बाकी थी। देखिए 9 महीना 6 महीना छूट गेल छलै ने। हाँ। तोरा चक्कर में छूट जाइ है 3-6 महीना। ई बेचारी याद रखने है तब ना। 9 महीना ते। थोल तो जल्दी पढ़ा दिया ना हमरा। बैठ, बैठ, बैठ। हाँ, हमरा पहले पढ़ाओ। ललिया। हाँ तर दी। आई जे हमरा मन जे है गीत सुने के करैया। गीत? हाँ। हाँ, तू ना। बारी बारी से सबके सुनाबे पड़ता। हाँ, तू नु। तीन लिया, तीन लिया। हाँ। हाँ। ई फतर फतर बदिए तेरे ते तू ना। ए, उठ, उठ, हाँ। उठ, पहले तू ही सुना। बदले पहले वो बदले थोड़ी ते तैयो तू ना ना। उठ, उठ, पहले बदले तू बदले सुना। तो ना। बदले बदले तो। केकरो भागी नहीं रहा। उठ के, उठ के। उठते सर। हाँ। पहले सुना तू, सुना। थल सुनबै ती ना। हाँ, सुना। मीट मछली नहीं, नहीं खाते हैं अंडा। या। मीट मछली नहीं, नहीं खाते हैं अंडा। हम तुना लाल नहीं नाचते लौंडा। हम तुना लाल नहीं नाचते लौंडा। जा। स्वतः कहीं के लौंडा, नाच के लौंडा। बदनीत, बदनीत भेल, बदनीत भेल। इठाना। ए, ए, तू उठ, तू उठ, तू उठ। हाँ। बड़ा हंसै छै सबके सुनि के। हाँ, दांत निकाल निकालते हंसै छै। ए। दबी, दबी। उठ ना, उठ ना। हाँ, तर दी। उठी, उठी। आ नौ दांत न तऽ हम मालब थे। गाना सुना, गाना। कोन गाना सुनैयो? ले तो नो दाना, न बियाह के आबै तऽ तारा देते दबी। कोन हिंदी, भोजपुरी, इंग्लिश जे हम से सुना ना जल्दी। आ बियाह ते दीत नहीं आबै तऽ तारा दो ते दांत हके दीदी। हाँ, हाँ, गाओ, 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 गाओ। नहीं आती तो भी अतरा पुतु। अकरा पूछियो तो हमरा भपुआ नहीं हौ, आबे गाना। भपुआ हौ। ले, दबी। नहीं सर, तू अकरा सुना बउआ। हमरा याद नहीं आ गाना। बिया देखियो। दो बोमला तेरे। देख ली दे, तू पतल पतल बाजे थी अपने दाही ना अपने। हाँ। हाँ दे। हमर दाना। हाँ दे, तू अपने दादी ना। नहीं थे दे। ये हाँ, ललिया। हाँ, ललिया, ललिया, तू सुना, सुना। हाँ, ललिया। सुना। लहलिया लूतई लादा, लहलिया लूतई लादा, मुहवा पे डालते तदरिया, लहलिया लूतई लादा। ये बात नहीं आ। हाँ। ई कोनो देवता पितर के गीत है जे गोर लाग के तू गबै छी? हैं? लहरिया लूटा राजा ना जी एना दादी। के केने थे। हाथ हमेला दौड़ने थलिया कि एते नीते दाना थली कि हमरा मारा लगती। देख मत्थर थला मत्थर। मत्थर छलै त हम न हटै छी गे, तू किया हटेला? ई झा सब कहतै ने जे मास्टर के चाचा मारि मत्थर देलकै। थला। थल यौ। ई की बात है रे? थल, आ त हम गीत दाबि देलू। तोरा सबके कुछो नहीं आबै हौ। दादी, ए। एहन तारू ना अहाँ दाउ, आ हम तब तू न बता, तोरा बाद बिहान भेले हम तब तू ना आब अहाँके नीत तऽ तैयार अरे। थल, आ संगीत में जे है फर्स्ट डिवीजन केने छियै। फर्स्ट डिवीजन? हाँ। बाप। थल आ तऽ गाना सुनैये के केना सुर होय के चाही, केना ताल होय के चाही, हाँ। ओ हमरा लग कते विद्यार्थी सीख के चल गेलै। तोर दीदा अहाँ तऽ बड़ा दंतार लोग थी। अहाँ दाउ ना हम तऽ रख, रख, सुनाबै छियौ अखनी। हम संगीत में, हाँ। संगीत में फर्स्ट डिवीजन से पास केलिए। थल, हमहूँ थीत देबै, थीत देबै। मिथिला यूनिवर्सिटी में। हाँ। बुझला कि नहीं? हाँ, तोर दीदा, हम ठीक। गहबरी लत लक्ष्मण देवरवा। देवरवा। ए, जा, जा, बाजो। ती बेर एक तऽ तोरा सबके गबे नहि आबै हम आ हम गबै छी तऽ डिस्टर्ब करैत है। अच्छा ठीक ते गा दाओ बता। जहाँ छोपी मारलौ कि स्टॉप कऽ देबौ। देवरवा, ध्यान लगा कऽ सुन। ठीक है। काबरी लक्ष्मण देवरी बा आ कहबरी प्रभु जी हम कहै छियौ ने बीच में डिस्टर्ब नहि करै लए। नहीं? ना हम सोचलिए कि अहाँके दम दम छूट जाय ताहि ला थंग दैत रहो। हाँ थोल हाँ। बीच में टप नहीं बोले छे, सुर गड़बड़ा जाय है। हाँ ठीक है ठीक। सुर जे है आकर ताल पर बैठ जाय है, बुझला कि नहीं? ठीक है। आ कहाँ बारे प्रभु जी हमारे। हमार। चुपचाप रह। आ पूछा तारी सिया हो मैया, अरे पूछा तारी सिया हो मैया, अरे गिया ता नया नामा से लो, पूछा तारी सिया हो मैया, गिया ता नया नामा से लो, पूछा तारी सिया हो मैया, पूछा ता नया नामा से लो, हमरो सिया हो मैया, गिया ता नया नामा से लो, पूछा तारी सिया हो मैया, गिया ता नया नामा से लो। कहाँ गया गा? गा छानी ला लिया, गा ला लिया, कहाँ गया गे? देख ले लिए यहाँ सब। ये विद्यार्थी सब पढ़े लिखे वाला नहीं है। कतनो समझाबै छी तऽ समझै छी हम आ समझ लै है इंग्लिश। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।